रहियै बुढ़बा के, एहन जान लेबर हमरा नहि चाही। नौकर राखते पुतोह के रौद में नहीं जा देते, तैयो तऽ हमरा वएह दशा लिखल छै। तै तऽ साग जे बुनि देते सब साग ऊपरे में छै। एहनो नौकर है, एक रत्ती हाथ लए कऽ नहि मिला कऽ देलकै साग के, नहि तऽ खर पतार ओहिना एहिना काम करै छै। नौकर के तऽ देह लिबे नहि करै छै। की करबै, ओ गरीबे छै बेचारा, ओ 2 टका कमबै छै, मगर कनि नीकसँ काम करतै तब। हमर बुढ़बा जे एहन जे गाछ छै, देख जेतै तऽ कहतै नौकरके काम करै छै। बाप, एकोटा नशा ओहिना आड़ि धूर टूटल फूटल। की करबै, कुछो ने क्या करबै। गिरहत के कब कोदर के लगा के देला तो बेटा बोती नहीं रहता, कत करची में लगा, करची में लगा। कते टाइम भेलै? ओ आब भृषा गिरहत भात लगा देते, तब हम क्या लै छियै फटाक से। सब सब माटि आइ झटके आइते एकोटा नहि रहल। बाबा भातो लए कऽ नहि आबै छै, नहि पानिओ लए कऽ। केना छै बाड़ी झाड़ी? बाड़ी झाड़ी मगर ई नौकर के नहि देखै छी, कोन नौकर छै ई? तऽ बाप रे, मतलब एकोटा के काम नहि कए कऽ हमरा राखने सब छै। चीज बर्बाद भऽ गेल। ई नौकर, नौकर के कतौ नहि देखै छियै, तऽ नौकर कोन भेलै? रह, हमरा कनि खैनी खा दे। खैनी बिना इहो हमरा काले भऽ गेल यऽ। बा, कहैत रहियै बुढ़बा के नौकर के नहि राखै लए, इएह देखह। तब एहन नौकर के राखते। बड नीक काम केलो छै। मर की भेला कनिया, तू एहि रौद में की भेलै रौद भनर में? भनर टका जे घरे में सुतल रहबै, आराम करबै। आ नौकर जे छल से कतऽ गेल? कहैत रहियै ने नौकर के नहि राखबै, तऽ कहलकै कि बाप रे, हमर पुतोह केना के घर से निकलतै, ताहि खातिर नौकर राखतै। नौकर के अरे एहन बाप काम कए रे देना छै ने, से आब देखते छियै। ई तऽ हमरा नीक से धन काम का कए देबै, धन। आधा छिटिए देना छै। धन का धन आ न हाथ का पघा। जे हमर पुतोह घर बाड़ी झाड़ी में कामे करते, तऽ तू नौकर नौकर के के राखि के फायदा की छै? हेतै? बड़ी समस्या वाला नौकर भेटला नहि तोरा? नौकर हमरा कतऽ भेटलै? बाड़ी में छेबे ने गेलै नौकरा, कोना गेल छै, नहि गेल छै। बड़ी समस्या वाला बात छै। कहिये जाइ छै कबै नौकर के घर पर जेतै, कनि खाइयो पी लेतै बेचारा, एक तऽ गरीब आदमी रो छै। रो, कोना छै रे चोकड़ा रे? रो चोकड़ा, नामो चुनि कऽ राखने छै चोकड़ा, तै एहन काम कए से देलक हमरा। एकटा बात बुझि लह कनिया, सबसँ मेन बात की छै? ईमानदारी इंसान का बड़का टा फायदाकारी चीज छै। उ बाबू, नौकर जाइत कला हेतै के जे मोटा बनि दै छै, तऽ तखन केहन नीक लागैत हाँ, रहै छै। उ बेकार। जखन मांगे छै तखन कनिया दए देतै, उ चीज दए देतै। उ बेकार छ, उ बेकार छै। वएह नौकर नौकर के कपार पर चढ़ा के राखना समस्या छै। अच्छा, की करबह कि ओहो मनुष्य छियै, ओकरा समझा कऽ कहऽ पड़तै। नहि हेतै ने, ओकरा एहिठाम से दफा कए देबै। हमरा नहि नौकर चाकर चाही। कतऽ हेतै तू कहतै। तू जा जा, एहि रौदा मे से नहि छै एहन जरूरी। बाप रे बाप, मरि जेतै। सरिया देलो। हाँ, हम ओकरा से हम सरिया लै छियै, एहि तू जा। कियारी में पानि देबै तऽ ओहि कियारी में चलि जेतै। नहि तऽ से जेतै। तेहन तू के आड़ि बान्हने छै, धूर तू जा, बान्हने छै। तू जा, तू जा। बाप रे बाप, बाप रे, देखह। पुतोह के तेल हेल पड़ै छै, ताहि लए कऽ एहन दशा छै। एहन एहन कनिया हमर, एहन पुतोह हमर, एहि रौदामे हमर कारी झामर भऽ गेलै। आइ नौकर की करतै? नौकर, एहि नौकर से हम बेनौकरे। कोना छी रे चोकड़ा रे? रो चोकड़ा, कतौ नहि देखै छियै, नहि एना देखै छियै। अच्छा रुक, तऽ साइडमे नहि देखै छियै। रो चोकड़बा, आहि रे बाप, आब हम एकरा कतऽ ताकने फुरबै? हैया देखियौ। रहै छै हमर मालिक चलि आबि रहल छै। मालिक चलि आबि- मालिक। रौ, मालिक, मालिक, गोर लागै छी। गोर लागै छी तऽ हम कारी छियै रे? रौ, तू जे से बात कहै छ, हमर पुतोहु एहन गोर रे, तब तोरा हम सब चीज दऽ देने छियौ, पैसा दै छियौ, रुपैआ दै छियौ, धान दै छियौ, सब कुछ दै छियौ, तब तोरा संगे हमर पुतोहु खटतै रे? रौ रौ मालिक, हमहूँ तऽ करते रहियै। करते रहिए, हमहूँ मुल्का ओन बहुत मारि झटकलियै। तू की केलही? आ कनि हे भूख लागि गेलै ने मालिक, तऽ कहलियै जे कनि अंठा देलियै। अंठा देलियै रे नीमक हराम, तू तऽ एक नंबर के नीमक हराम छी रे। तोरा सन सन नौकर जे अगर काम करते तऽ केलहा में भावंश नहि हेतो। नहि मालिक, हम अपना नियत से काम करै नहि छी। केलही तू नियत से। हमर पुतोह के काम केलकै रे? हमर पुतोह के काम केलकै? मालिक, हम मारि तऽ अना के छिलिया देने रहियै खूब बढ़िया से यौ। तैसे भेलै? तऽ। जब कामे नहि भेलै तऽ हमर पुतोह के नहि देखल गेलै तब काम केलकै। तोरा लाज नहि एको रत्ती? हमर मालिक के हैं? आँय, तऽ मालिक हम बड़ी नीक से काम करै छियै। हे की करबै मालिक, हे कते दिना भए गेलै? कते दिना भेलै? बहुत दिन भए गेलै। बहुत दिना भेलै तऽ ताहि दुआरे तू ईमानदारी काम करै छी? ईमानदारी जे काम एहन ईमानदार काम करै छी जे हमर पुतोह खटैत खटैत बर्बाद भए गेलै। अच्छा मालिक, एगो बात कहू तऽ? हाँ। हम अहाँ लग काम करै छी कम बेसी, हाँ, अहाँ हमरा भोजन देबे करै छी? देबे करै छियौ। आ हमर बाल बच्चा जे छै ने मालिक, हाँ, बड़ा कष्ट मे छै, बड़ा तकलीफ मे छै। तू ईमानदारी से काम नहि करै छी ताहि दुआरे तोहर एना होइ छौ। 2 महीना के पैसा राखने छी, दए देती तऽ धियो पुतो खेतियै ने। इएह बात, इएह बात, ई हमरा नहि नीक नीमन लागैया। नहि मालिक, तेना नहि करियौ मालिक। ई हमरा नीमन नहि लगै छौ। जब तोरा सबसँ पहिले तोरा बुझैके चाही जे हम काम करबै तऽ ओकर नहि बेटी काम करतै, नहि ओकर पुतोह काम करतै, बुढ़िया तऽ नहिए छै। तऽ तोरा बुझैके चाही ने जे हमर बेटी पुतोह काम केलकै तऽ तू कोन कामयाबी छी रौ? मालिक, काम आन दिन से और बेसी करबै, कनि दए देतियै पैसा कौड़ी तऽ धिया पुता खेतियै। हमरा जा दे। बड़ी हमरा समस्या। जा दे, हमर ब्रांड नहि खराब कर, हम जाइ छियौ। तोहर काम छौ, तू जब काम कए के या आ नहि काम कए के एलही तऽ तोहर काम छियौ आ हम छियै। हटा, हमरा जा दे। तऽ एबै कखनी हम पैसा लए सोन? उ काम कए के एबही तबे कहबो, और ओहिसे बेसी नहि कहबो। लेकिन दए देबै? हाँ, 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 कनियो दए देबै। चारोटा नहि छै मालिक। चाउर नहि छौ, धान नहि छौ तऽ तकर जिम्मेवारी छौ हमरे? चाउर नहि छौ, धान नहि छौ, तकर जिम्मेवारी छौ हमरा पास मे? हमर पुतोह मरि जेतै काम करैत करैत आ तू बड़का बाबू सेहार छी रे। हे मालिक, आब काम नहि करऽ देबै कहियो अहाँ पुतोह के। हे जा जा कह दे, सा सा करबै, जना जना कह दे तना तना करतै, जतऽ कह दे जाय लए ततऽ जेबै मालिक, आब काम नहि करऽ देबै। लेकिन हमरो धिया तू तऽ सब दिन आ तहिना कहै छै, आइ तू कहबे हमरा सिखबै छै रे? आ कहियो कहियो थाकल रहै छी तऽ नहि थाकल रहै छी। तोहर काम छियौ, तू काम कर। हमर बेटी पुतोह खेत में जेतौ काम करे ला तो तोहर दरमाहा नहीं भेटतो। जो, हम जाइ छियौ बौआ। अच्छा, हम आबै छी मालिक साँझ में पैसा लै लए।